कैले तब ओकरा पेट कऽ के छोड़ देलकौ आ फेर गाँवे के छौड़ा से तू प्यार मोहब्बत करऽ लगले आँय आ उ तोरा अपनबै छौ चल। चल अपनाबै है तऽ देखै चल देखै छियै किया जाइ छै कोख में कुल बोरन जे कुल के बोर के राख देने रहै छी जिम्हर जाइ छी तिम्हर बाप रे कुमार बेटी के पेट में धिया पुता भऽ गेल की करू नहि करू ई प्यार मोहब्बत कोनो चीज छै हमरा सबके समय में कहाँ रहै ई सब चीज कतौ नहि काज काज भऽ गेलै लेकिन आब कतऽ चलि गेलै नहि कतौ ओहिना घरमे बैठल बैठल मोन के रह देने घूमऽ बुलऽ लए जाइ छही आँय लेकिन कहीं लाज नहि भेल जे हम करम कऽ के तू घरमे बैसल छी अखनो निकलै छै लाज धो के तू कतऽ जाइ छही आब की करै छही आब कहाँ कुछ करै छी ओहिना टेंशन होइए ने घरमे तैं चलि गाँव घरमे कोनो पुछबो करै छौ जे पेट किया निकलि जाइ छौ पूछै छै तऽ जवाब दै छियै ने की कहै छै कहलियै लीवर बढ़ि गेल अरे बाप ई तऽ बहुत पेट बढ़ल जाइ छै की करियै से नहि जानी कहलियै द्वितीय तृतीय मनसाके जे देखी तऽ कहूँ करा धरा दीदी केहन मत मारल रहो आइ काल्हिके छौड़ा मर्दबा पर भरोसा करऽके चाही जे प्यार मोहब्बत किछो नहि होइ छै वएह प्यार मोहब्बत अपना घरमे कहै छै माय से बाप से भाय से बहिन से करही तऽ बहुत किछु भेटै छै बुझलियै की कहाँ जायके प्रोग्राम भऽ रहल है एकरा के कहने छी कहीं जाय के ना घूमऽ बुलऽ जाइ छै लोक के ओ, लोक के ई पेट लोक के निकलल जनबै लए, देखाबऽ जाइ छै देखबै जनबै लए। लए जाइ छी बुझली नाक कान कटबै लए कहै छै हैं? लोक पूछै छै तऽ कहै छै लीवर बढ़ि गेल अच्छा लीवर बढ़ि गेलै आँय? अरे हम तऽ ऐसे बना तऽ हम चुटुर पानी में डूब के मर जैती से बढ़िया रहती ई दिन देखे तऽ नहीं पड़ता कहै छै द्वितीय तृतीय हैं? देखी ने बुढ़बो ठुरबो भेटतौ तऽ को के हटैते जँ बेटी नाके नहि रखलकै समाज में हमर मुंह देखे लायक नहीं रखल की करतै अब हम की करिए से कहू सबसे पहले जो घर में बैठ। देखिए ककरो जे है से जो घर में बैठ फाटलो पुरान हेतै ने हमरा कऽ के नहि जाओ ओकरा बुझली की करबै तऽ जेहन देवता तेहने पूजा होइ छै आबै छै माय के तैयो बजते अहाँके आबै छी आबै छी तकर तऽ शर्म होय करे कोनो कसर नहि हमरे मरि जइहे कतऽ जेबही ककरा ओतऽ जाइ छही गे अंगना में जतबा देर रहै छी ओतबा देर तोहर मुँह लटकल है रहै छौ जेबे आँय? नदी है जो नदी में डूब के मरि हमरे बुझबे एगो बेटी हम इंसाफ है रहत बुझो मरि गेल जो सब दिन एहि फेरा आब के कुछ निकल जाइ छै लोक के नहीं देखावा और कुछ है एकरा बाकी हैं हमरा इज्जत ना मान सम्मान प्यार ना करै छी मोहब्बत करै छी प्यार, कतऽ गेलौ मोहब्बत। मोहक पोता सरल हुआ बड प्रेम करौ ने तोरा से आ पेट कऽ के छोड़ देलकौ वाह, जुल्म कर ये प्यार एक रति मोहब्बत शरम किछो नहि विचार होइ नहि छै भेलै जे बाप माय जेना केना दवाइ जे से दिला बोखार अबै छै शरीर में तहिना उ बोखार होइ छै जकर नाम छी दोसर प्यार बोखार उतर जाइ छै 1.5 रुपया के टैबलेट में लेकिन कुल में तोरा तऽ दाग फ्री जे में लगा कुल में दाग लगा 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 के जे से हमरा सबके समाज में एक रति के चले जो ने जाए गेल निर्लज्ज अखनो घर में जो ना जो आबै छै फिर तो आबै छी देखै आबै छी। छौ शरम विचार के जे गार्जियन के वैल्यू ने आ ई वैल्यू ने के कारण जे सब ई जे सिखल के हैं खाली अहाँ के झेले छी सब एले देखै अहाँ के छौ झेले से देखै छौ कतऽ चलल गे ए हमरा तो की घरे में तरह कोइर के आ एकरा गाड़ि देबै ओएह में उ करऽ के कोन जरूरी हैं उ ओते बड़के पाप बिटोरे के कोन जरूरी उ जेहन कहने छी तेहन भोगै छी ना दूती तूती बुढ़बा ठुरबा देखी सब मंदिर में साथ कर उम्र सोमरे आ ओमरे सोमरे मतलब मंदिर में कऽ देबै हाँ देखियौ गे, जाओ माथ के हेड तुम्हारे हैं तुम्हारे सनम हम तुम्हारे कतऽ रहि जाइ छै से ओना कऽ कहली जल्दी आबै फोन नहि करैत रहै छी सुनू इधर छियै कहाँ ताकै छियै हमहूँ बुझियौ छुप छुपा के आबै छी एहि बाटे एलियै हम अहाँके इंतजार एने से करै छलियै कहू की कतऽ लेट लगा दै छियै अहाँ अरे रास्ता पेरामे बुझिते छियै कोइ ने कोइ टोकिए दै हइ तऽ बातचीत करऽ लगै छियै लेकिन हम अहाँके मिलै लए बुझियौ सबके कहने कि हमरा कनि जल्दी कहीं हमरा जेबाक है काम है तब देखियौ जेना तेना कऽ के तऽ सुनू ने एगो बात कहू कहू ने हम तऽ सुनै अहाँ से अहाँ से तऽ हम कोनो चीज नहिए छुपाबै छी पते ही अहाँके एक बेर प्यार केलियै तकर नतीजा देखिए रहल छियै हमरा जे ई हालात कऽ कऽ छोड़ि देलकै ओ धोखा बात दऽ सब देलकै। भूलि जाउ बुझलियै आब एना बुझियौ कि हमर वाला है आ सच मे। सच की पूरा सच बुझलियै देखियौ हम तऽ कसम खयने रहियै जे हम आब दोबारा कभी प्यार नहि करबै कियाकि हमर माइयो कहै छलै जे चल खसा दै छियौ बच्चाके हटा दै छियै लेकिन हम नहि हटेलियै कहलियै ना हमरा प्यारके आखिरी निशानी समझ जे हमरा पर भरोसा अहाँके नहि है आँय ये हम भरोसा तऽ- अहाँके क्रिया खा के कहै छी सब एक भऽ जेतै लेकिन हम अहीँके रहब बुझलियै देखू अगर आब अहाँ हमरा छोड़ब आ धोखा देब तऽ हम अन्दरसँ टूटि जायब कियाकि एक बेर हम बर्बाद भऽ चुकल छी जहाँ तक हमरा घरोमे नीक बोली नहि कहैए केओ जे आखिरी भरोसा विश्वास अहाँ छी आओर आखिरी प्यार अहाँ हमर छी। बस आओर कहै छी एहि हालतमे अहाँ ज्यादा टेंशन नहि लिअ बुझलियै टेंशन लेबै एकरा पर प्रभाव पड़तै दिक्कत होतै ओहि दुआरे अहाँ खुश रहू अहाँके छी अहेँके रहब भरोसा नहि है हैं? भरोसा कर लो तुम साथ निभाऊंगा सितारों की दुनिया में तुमको ले जाऊंगा कर लो मेरा एतबार चलो चांद के पार चलो चांद के पार चलो अच्छा। अहाँके चांद के पार लऽ जायब बुझलियै सचमे अरे अहाँ हमरा चाँदके पार नहियो लऽ जेबै ने कोइ दिक्कत नहि छै बस हम इतनी चाहै छियै कि जे बच्चाके बापके नाम अहाँ दऽ दियौ बस। आओर शादी बियाह कऽ कऽ दुनू आदमी अपन घर बसा लिए हँ तऽ सुनू ने एना अगर देखतै लोकसब दिक्कत भऽ जेतै बुझलियै तऽ कभी कताल मिलल करू आ भरोसा रखू कि हम अहाँके अहाँ हमर आ ई सब पुराना बात सब जे है ने माइंडसँ साफे निकालि दियौ बुझलियै ठीक छै बस अहीं पर हमरा भरोसा छै चलू जाउ बाय भेटै छै फुचका तऽ एकरा हम देखा दै छियै जे केहन होइ छै से। यौ यौ हाँ काकी ई एना कऽ मुँह झाँपि कऽ जाइ छियै अरे से धूप जखन- लगे छलै तऽ गमछा धऽ लेलियै मुँह पर आए अच्छा धूप लगै छै तऽ लोक माथा पर गमछा अहाँके रहै छै, देख के मुँह हम पर लै देलहुँ छै। हँ? तऽ हमरा देख कऽ नहि रहल तऽ ककरा देख कऽ लेलहुँ अहाँ अहाँ से देखने कहू छी ने धूप पहिले। कते है, हँ? धूप लागै छै हमर पाइ दिअ हम तक नहि जनै छियै बुझलियै ए, काकी अभी पाइके जोगाड़ नहि भेल ताहि लेल अहाँके नहि देलहुँ हँ आँय? कहिया अहाँके जोगाड़ हैत से हमरा कहू पहिले जाहि दिन ताहि दिन अहाँ पाइके हरदम जोगाड़े करै छियै से पहिले कहू ई केना काम चलतै आँय? जोगाड़ नहि भेल तऽ नहि देलहुँ अहाँके हँ? अरे सब दिन अहाँके जोगाड़े नहि होइया हम ई सब कुछ नहि बुझै छियै राम कहानी हमरा पैसा दिअ लऽ कऽ हम काज करबै आ पहिले बुझलियै ई बताउ तऽ अहाँके की चाल है माने जखनी जाइ छी तखनी तऽ टोकि दै छी हँ मतलब हमर चाल छै उल्टा चोर सुबह में उल्टे टोक दै सीधा छै शाम में जोड़ी टोकै छै आउ, जखनी मन तखनी टोक दै छै हँ? जखनी मन होइया हे तखनी कर्जा टोकि लै दै छी अहाँ सूद लै छियै ने आँय? तऽ किया सूद नहि ले फ्री में पाइ देने छी हँ तऽ फ्री आँय? तऽ फ्री के से नाम पहिले लेलहुँ कहू हँ ने, फ्री के नाम लेलहुँ हन जखन केओ नहि अहाँके गाममे कर्जा देलक तखन हम अहाँके पाइ देलहुँ लऽ कऽ अखन मांगै छी तऽ कहै छियै मुँह झाँपि कऽ जाइ छी हमरा टोकै छी किया अरे तऽ जरूरी आँय? छल तैसे अहाँ से पैसा लेलहुँ लेबो नहि करतू अहाँके पैसा हँ तऽ नहि लेब हमरा से अहाँके गाममे देत के ओ तऽ हमर मम्मी ले लेलक ने मम्मी ले हम तऽ लेलक। थुकू वाला नहि जैतू एहन व्यवहार अछि थुकै लए जेबै लोक दुआरि पर मुँहे मुँहे मारत लोक बुझलियै के मारतै? के मारतै? मारतै आँय? के एहने जे कहै छै दै कला मे केओ ने जेना लै कला मे भरि गाममे लोक जाने बुझलियै अच्छा से मांगबै तऽ हल्ला नहि ने होतै जखनी जाइ छी हल्ला कर छै अच्छा से की मांगब अहाँके प्यार से कहै छी तऽ उएह बात आ नहि कहै छी तऽ उएह बात हमरा तऽ नहि कहने बनैया ने बिन कहने बनैया तऽ कोनो अहाँके अहाँके- दऽ देलहुँ से गलत केलहुँ कोनो अहाँके पैसा नहि देलहुँ अगले महीना में सूद पैसा देलहुँ कि अगला नहि महीना मे सूद हमरा सूद सूद दे। नहि चाही बुझलियै हमरा पैसा दिअ हम काज करब हँ तऽ जहिया हमरा पैसा होत ओहिए देब पूरा मगर सूद दै छी ने महीने महीने अहाँके सूद दै छी आँय अहाँके एक सौ बेर कहलहुँ ने हमरा नहि ब्याज चाही बुझलियै अहाँ घर बेचू घरारी बेचू कुछ बेचू हमरा साँझ में पैसा हाँ तऽ अहाँके चाही सूद नहि चाही ने बुझलियै? हाँ तऽ नहि। अहाँके मुरे पैसा देब हमर सूद पैसा लौटा दिअ किया लौटा दिअ अहाँके शरम नहि होइया फालतू जाउ, के विचार देलहुँ, नहि होइया हर महीने महीने फालतू के अहाँके देलियै अहाँ जखन चटलियै तखन बुझि गेलियै खाय लए नहि रहै घरमे हाँ तऽ अहाँके आँय? पैसे देब एहि लेल कहै छी सूद लै छियै तऽ हम जहिया मन होत ओहिए पैसा देब। अच्छा जहिया मन है तहिया ए साइन करबे नहि छी बुझलियै साइन करबे नहि छी औठा निशान देबे नहि छी जा कऽ हाँ, मुखिया सरपंच तो के जाइ हमर- छियै कहले केस कऽ देब से बुझलियै ओहि लेल हमरा गोवानी हाँ। धमकी दै छियै ने कथी तऽ धमकी बुझियौ दै कि हम छियै? नहि चलू धमकी की दै हमरा छियै मम्मी से अहाँके? बोला के साइन करवा लेलियै के हैं? हाँ साइन कराब नहि नहि साइन पढ़ल लिखल है नहि तऽ तऽ गाय भैंसी लऽ जाब खोलि कऽ से हाँ बुझलियै देखै छी कते हिम्मत है गाय कते भैंसी हिम्मत खोलि यऽ। लै छी खोलब नहि कर्जा नहि देबै लेलहुँ पाइ, अहाँ। फ्रीमे देने छियौ हाँ, तऽ मुफ्तमे कर्जा लेलहुँ, देने ज्यादा छी। बोलू नहि आँय? अहाँ। कर्जा लेने छी कर्जा एहन कर्जा खोकार अहीं सब छियै ऐसा ही मानी आँय? सबके बुड़बक सबके कर्जा दै जखन- छियै साइन करवा लै छियै जखन खेती लिखवा लै छियै लेलखिन, लिखा पहुँचत बने नहि खेत, अहाँके अहूँके खेत निकाल हमरा ने अहाँके नहि पहुँचत सब बुझलियै? लुटि जायत, सब बिना बिगड़त नाते हो भीख जायत। मंगा बिलटौआ रहब ओनाहिते जुबान खींच लेबै हम हनुमान भीख मंगा, बाजब अहाँ तऽ, भीख ना, मंगा, हाँ? अहाँ भीख अहाँके मंगा पूरा छी, खानदान भीख बुझलियै? मंगा, अहाँके भीख मंगा छी बिलटौआ के अहाँके तऽ खाय के उपे ज्यादा बोलू नहि, कहि दै छियै। फिरैया अहाँ खाय आबि कऽ हाँ, तऽ मुँह लगाबै नहि, हम जाइ छी अभी। अहूँ ने मुँह लगायल करू अभी से हम कहि जाइ दै छी छी। खेती। हमर पाइ चाही पाइ से कहि देलहुँ हम जाइ छी कतऽ पाइ लौ पाइ हम देब जहिया होत तहिया देब जहिया हो तहिया देब एहने एगो इएह छै एहन जहिया जखनी लेब जाइ तहिया छी ओहि देब। तखनी टोकि देब तखनी जाइ हाँ तऽ बड़का आइ हमर भाई का छथि तेनाहिते काम बिगड़ल ना तब दे एक पर एक कह देब के कथी एक पर एक कऽ दे मुड़ी मोचार दे वही ठीन सब बुझलियो हाँ, तऽ देखै छी केकरा मुड़ी देखै छी मोचरै छै। केकरा मुड़ी अभी हम मोचरै जाइ छै। छली खेती मे, तऽ आँ? ने किया आ तब खेती मे जाइ काला छलियै, कौआ जाके खेती काला मे। बिल्ली जाके टोकि ए दै छै। काला जखन पाइ लेने रहै तखन ने काला बिल्ली रहै तखन उजरे बिल्ली रहै तऽ हम लै छी पैसा, हमर मम्मी लेने, हमर मम्मी लेने। मम्मी लेने है मम्मी लेने कमा कऽ अहाँ देबै कि मम्मी देत हैं हाँ, तऽ देबे करै छी खाली कमा अहाँ कऽ। की मम्मिये खेलक घरमे हैं 5 रुपये सूद के जगह पे 5 10 रुपये सूद लै छियै लेब बेमानी ने 10 रुपैआ, बेमानी 20 के पैसा रुपैआ पहुँचत लेब। नहि अहाँके कहि दै अहाँके छी। नहि पहुँचत अहाँके एहने एहने सब दिन जीवन रह जायत, बुझलियै? दोसरे से मांग चांग के खाय के सहज सोच लियौ। अहाँ नहि लै छियै? बुझलियै? अहाँ कर्जा हम नहि लै लै छियै तऽ केना दै केकरा छियै लै यौ, लऽ लै छियै, नहि तऽ दऽ दै छियै। अहाँ जकाँ नहि खा कऽ पचा लै छियै आ उल्टे लड़ै है तऽ छियै केकर हम बैठ कऽ। पचा लेलियै? केकर बुझलियै? पचा लेलियै? उल्टे चोरी, अहाँके उल्टे बोली सीना पर हम चोरी। पैसा नहि दै छियै, कथी बोली पर नहि दै पर छियै। नहि दै छी? हमरा पाइ चाही से कहि देलहुँ हन। साँझमे हम सबके लऽ कऽ मुखिया सरपंच हाँ सबके जेकरा लऽ कऽ लाबे जाइ के है छियै। मुखिया के लाबे से के है, हम जेकरा कहि दै लाबे के छियै, लाबे। दिमाग ठंडा हाँ, करा सब दै हाँ छी, देख ले। केहन होइ हाँ छै जाओ से। जाओ जाओ। ऋण ये खेत तरफ कोई नहीं छलै। दिमाग खराब कऽ के राखि देलक। बड़ा काका हो। हाँ। की एगो बात हमरा कहैके छल। काकी नहि छला, नामो हमरे भूलल छै, मम्मी चिन्हे। अरे कर्जा ले छलै हमर मम्मी, समझा? अरे ओ तऽ सौंसे गाँव कर्जा दै है उ। आ महीने महीने हम सूद दै छियै, तैयो हमरा देख रहे अभी रास्तामे मिला एक बात छै कहलक हँ। अंगूरी से? हाँ, हम बाप नाम रे बोलल बाप। छली कि ओकरा मम्मी से। से तऽ कोई कर्जा लेलक तऽ बुझऽ कि उ भाई ओकर कर्जा सधबो नहि करै तऽ छै। हम नहि लेने छियै, मम्मी लेलकै छल ना। आ देखो तऽ पोल्हा पनिहा के ओकरासँ साइन करबा ले, कहे हम भैंस खोलि लेबै, जमीन लिखवा लेबै, ई कऽ लेबै, इहो सब बात होइ है? आँय? और एते खराब है जेकर जवाब ओकरा से कोई कर्जा नहीं ले आ तू केना फंसि गेल से तऽ हमरा पते नहीं। हम नहि ने फसले, मम्मी सब ले लेलकै ना। उ तऽ बेच पता नहि। रास्ता में बेचत केना होतौ? उ कतौ मिलत? बेज्जत की जखनी जा चौक पर जाइ छी, जे शाम में जाइ छी, माने जखनी देखे तखनी खाली गाड़ी खाली। उ नागिन नहि तऽ घूमैत रहे गलिए गलिए कर्जा वाला तोरा जहाँ मिलल कि रास्ते में टोक देलक। तऽ कोई ओहि काम लेल- ओकरा हाँ टोक तऽ ओहि देलक। लेल तोरा कहै आ छियौ। घेरियो आ ले कहे रास्ते। पंचायत बैठेबा तऽ ओहि लेल हम पहिले कहि दै छियै। पंचायत बैठा जो सुधे छै महीना महीने। महीने महीने हम सुध, हम तऽ कहलियै पंचायती बैठाया चाहे कुछो करा चाहे जो कुछ अहाँ नहीं वाला। कहलियै कि अहाँ जब सुधो लेबै, पूरा पैसा लेबै, तऽ हम कहलियै हमर सुध के पैसा लौटा। हाँ। लौटाउ, हम दै छी मूल पैसा। अरे ओकरा पैसा मिले है ने? महीने महीने दै। तऽ फेर की दिक्कत है? आ पूरा पूरा गाँव में शोर करे, हम बचौआ अरे छियै। केतनो कुछ करते रहो तो कुछ नहीं चले वाला है, चाहे कुछ कर लो। अरे समाज दूगो जे बैठते तऽ की कहते? अरे सुध महीने महीने दै छियै तऽ हाँ। हाँ तऽ दै सुध सबूत जब है महीने ना। महीने दै छियै तऽ कोनो डायरी में लिखने छै सब। तऽ बस भऽ गेलै। आ तब कहे पंचायत जाइ छियै मुखिया सरपंच के सीधे कहे। जो बैठा हाँ तऽ हमहूँ जाइ छियै कहै लेल। हाँ, एहि लेल कहि जो देलियै, आइए पंचायत में जाके बैठाते। ठीक, आ देखबै छियै हम केकरो पचबै छियै पैसा? हाँ पूरा गाँव पंचायते में कथी ला, जकरा से पाइ ले ओकरा दऽ देलक। आ तब ई लीला है। बस भऽ गेल हम बात। फँसि गेलहुँ हँ एकर पैसा लेके। एकरा से जे ले उ फँसि जेबे करे है। उ तऽ हइए है बड़ी खतरनाक आदमी। आ केना फँसल तऽ भाई तू जाना, उ तऽ तोर मैटर ह। आब की करियै? लेकिन आब जते तऽ लऽ दऽ जते जल्दी भऽ सके आ लऽ दऽ के बात खत्म कर। वहाँ तऽ आब पंचायते में होते ना। हाँ, या तो पंचायत- हमर पैसा सूद वाला दे दो, ठीक है, हम जा चुका खत्म। ठीक है जा। सबके आगि लागल रहै छै, सबटा खेत के बर्बाद कऽ के राखि देलक यौ। की भौजी, की हाल चाल? ठीक छै, अहाँ ठीक छी? आब तऽ बड़ नीक। कहाँ से आबै हाँ? छियै? यौ खेत गेल छलियै, बुझलियै? बकरी वाली सब तऽ बुझिते छियै केहन अथी कर जजात के रहऽ दै छै। कोई से उधर छेबो छलै, ओनी जाइ छै घूमे फिरे करिया। घूमऽ फिरऽ अहाँ किया ने जायब से पहिले कहू। अहाँ तऽ घुमिते फिरते रहै छी। घर पर नहि नीक लगै तऽ सोचलियै कनि घूमि फिर लियै। एगो चीज कहू, अहाँके खोजिते छलहुँ, बुझलियै? की कहू ने। ई जे शनिचरी छै आँय, आ ओकर कपार तऽ बेचारीके जरले छै जे एगो छौड़ा छोड़ि देलकै, पेटमे धियापुता छै, आ ओकरा चक्करमे अहाँ पड़ल छी, से पहिले कहू ई नीक लगैए अहाँके? गाँव घरके संस्कारे नहि हीन भेल अहाँके? अहाँसँ ओकरा समझा बुझा कतहु बियाह दान करवा देतियै। अहाँके के कहि देलक हन? ई गलत सुनलियै हन, बुझलियै? एहन कहाँ कोनो बात है? काम हल्ला अछि। अहाँ कहै छी अहाँके के कहलक? अहाँके अभी तक कानमे आवाज नहि गेला एहि चीजके, से पहिले कहू। तऽ देखियौ, प्यार मोहब्बत केनाइ कोनो खराब बात है? देखियौ, प्यार मोहब्बत केनाइ सुनू खराब बात नहि छै, बड़ नीक बात छै, लेकिन प्यार मोहब्बत आदमी देख कऽ ने लोक करै छै यौ। ओहि बेचारीके एकटा विपत पड़ले छै आ दोसर एहिमे अहाँ घुसिया गेलियै, ई ठीक काम केलियै से पहिले सिया कहू नहि तऽ? गेलियै, एक तरह से आँय? बुझियौ ओकरा हम मदते कऽ देलियै आ या मदते कऽ रहल छियै। देखियौ, एक तऽ जे से करबे केलकै। हाँ। आब ओकरा एहन जीवनमे अगर हम सपोर्ट कऽ देलियै हाँ। या हम अपना लेबै तऽ कते खुशीके बात है। तऽ मतलब अयौ ठीके कहै छै, एहन एहन जगह जे बान्हल घर आ जनमायल बेटा दुनियामे सब पबै छै, एहन छियै। गलत बात नहि केहन बाजू। छियै से पहिले ये कहू ई तऽ। कहियौ कि हम यौ? हमरा एहन आदमी भेटबो करत जे एहन काम करतै? एक गाँव आँय? के आदमी से पहिले कहू, आ तहन अहाँ ई काम करै छियै, ई ठीक काम भेल? एक गाँवके छै तऽ की भऽ गेलै? आँय, उएह तऽ है कि ककरो दर्द हमरा देखल नहि जाय, तऽ हम सोचलियै कि चलू कोइ बात नहि, जे भेलै ओकरा साथ भेलै, लेकिन आब ओहन किछु नहि होतै। आब बुझियौ आब हम शादियो करैवला छियै। अच्छा, अहाँ मतलब शादियो कऽ लेबै ओकरा से? हाँ। बाप रे बाप, हे भगवान, यौ केहन चुकालू बौआ यौ। ये बक अहाँके भौजी, शरम लाज नहि हम होइया कहली एको रत्ती, अहाँके से कहब पहिले तऽ अहाँके कहू तऽ। अहाँके खुशी आँय? मिलत कि हाँ ठीक करै छियै बौआ, आब देखियौ, अहाँ केहन बात कहै छी। खुशी हमरा मिलत, लेकिन अगर अहाँ दोसर जगह शादी करबै तऽ बड खुशी हैत, बुझलियै? बियाह ये दान मे भौजी। जायब सबटा, एहि बियाह मे के जायत यौ? प्यार से मोहब्बत पहिले में कहू। ऊंच नीच आ अथी आर नहीं देखल जाए कि की भेलै। हमरा लिए अभी उ बहुत नीक लागि रहल है, बुझलियै? माने बहुत जे है से- सुंदर छै। हाँ। अहाँके नशा लागल यऽ प्यार के, अभी भूत चढ़ल यऽ। जखन अहाँके भूत उतरि जायत बौआ, तखन कहब जे भौजी हमरा की ए कहै भौजी, छलै। अहाँ जे हो बुझलियै? ने से कहै छै। आँय? ई दुआ दियौ कि कालू के नीके सुखे जे है शादी बियाह भऽ जाए। ओ शादी विवाह भऽ जाय आ तुरते बच्चा भऽ जाय, बेटा भऽ जाय, पप्पा पप्पा कहै कालू के। ई बात कहै छियै से ने तऽ हमरा बात बड़ा कहू ने। खराब लगा कि आँय? एगो औरत औरत के दर्द नहि बुझि रहल छी, बताउ तऽ। औरत औरत के रहै छै, बुझलियै? लेकिन जतऽ सही काम रहै छै ई समाजमे, ई काम जे अहाँ केलियै हन से अहाँ नीक काम केलियै हन। आइ अहाँ केलियै हन, काल्हि दोसर करतै, परसू तेसर करतै, एहिसँ बीमारी फैलतै। अच्छा बात है, संस्कारहीन एहन के अगर हेतै। कोई हेल्प करे, मदद करे तो अच्छे बात ना, ई तऽ कोनो अहिना खराब है? गाममे सभक बेटी धिया पुता जन्मा लेतै, पेटमे कऽ लेतै 2-3 महीना के, आ कोइ गामक लड़का बियाह लेतै से पहिले कहू। तखन अहाँके तऽ से अहाँ भऽ से तऽ गेलै। बाते केनाइ आँय? आ बहसे केनाइ बेकार है। देखियौ, जाउ। बहस केनाइ बेकार भेलै, बात केनाइ बेकार भेलै, कुकार निकललै एक भोरे, कहै छी जाइ छी बुलऽ लए, टहलऽ लए, आ एहनमे चलि जाइ छी। दिन पर दिन पेट बढ़ल जाइ छै, से अलगे टेंशन रहैए हमरा। की करू? की भेलै? चलि एलही? आँय, इतना देरी मना करै छी, नहि जो, नहि जो, किया एना कयने छी तू? सुन ने मैं। हँ। कहलियौ कि जे तोहूँ चाहै छी जे हम शादी बियाह कऽ लिए। तोरो टेंशन देखै छियौ, बाबूके टेंशन देखै छियै हरदम, आओर एहि हालातमे हम एहि गाँव समाजमे घूमै छी, फिरै छी, घरमे रहै छी चौबीसो घंटा, तू सब डिप्रेशनमे रहै छी, हमरा नहि अच्छा लागै छै। कहि देलही सबके कि धिया पुता छौ पेटमे? हम केकरो कहलियै नहि। हँ। हम चाहै छियै जे बच्चाके बापके नाम पड़ि जाय आओर वापस हमर जिंदगी बचि जे जाय। वही में लागल छी, तोहर बाप आ हम दुनू वही में लागल छी कि कतौ दूती तूती बुढ़बा ठुरबा भेटौ कि तोरा हम हवाले लगा दियौ। कोइ जरूरी नहि छै तोरा सबके परेशान होइके। हम अपना जीवन साथी हम अपने खोजि लेलियै। हम कलुआसँ प्यार करै छी आओर कलुआ एहि बच्चोके अपनाबै लए तैयार छै आओर हमरो अपनाबै लए तैयार छै। बस। कलुआ? हँ। बाप केनिये रे मेहरबानी तू दुनू बाप। प्राणी कर दे हमरा पर। ये कलुआ केहन छी से तऽ तोरो बुझल छौ, आई नगर के लोगो के बुझल छी। ये जुलुम पर जुलुम किया करै छै? तो एकटा छौड़ा धोखा दऽ देलको पेट कऽ के, तकरा बाद तऽ तोरा मर्द नाम से नफरत हुए के चाहिए कुकर्मी। आँय? नफरत तऽ भेलै मैं, लेकिन की करिए? एक औरत ने घरसँ लऽ कऽ बाहर तक मजबूर भऽ जाइ छै, है ने? जब घरमे हम पड़ल रहै छियै तैयो ताना मिलै छै, माइए छी, बापे छी, लेकिन एक मिनट नहि चैन रहऽ दै छै हमरा। हम करी तऽ करी कि कहे ने कहे केना? भले कलुआ दुनिया ले उ खराब छै, करतौ बियाह तोरा लेकिन से? हम ओकरे हाथ धऽ कऽ हम करतौ अपन तोरा जीवन बियाह? यापन कऽ लेबै। तोरा बियाह करतौ? ये तोरा की बुझाइ छौ? हँ, करतौ। कि तोरा से बियाह करतौ, अहू में कि दोसर के बच्चा के उ अपना देखो लेतौ? कथी हरदम जे है से चाय चाय चाय, ई तऽ जिंदगी भरि के लेल हमरा कलंक दैये देलकै। दैये नहीं दैये देलकै, देलकै। दोसरो कलंक दिया वाला छुआ। आब की कलंक देवला? माछ के पगड़ी तऽ गेले छलौ, आब मोचो छिलवावे के तैयारी कऽ ले कोदारी से। बाप रे बुझली? बाप, तऽ जिनाइ मुश्किल कऽ देलक। एकटा तऽ धोखा दऽ देलकै जे धीर पेट कऽ के छोड़ देलकै, दोसर में जो बरबरना छी मुहक पोता करिया कबा जे जीरो जबर ओकरा जनै छी छिनरा के, तकरा से अलग के तो बुझली? फेर एक बेर तऽ कलंक करबै, फेर दोबारा कहै कलंक छै कि तनी हमरा हमरा ई बच्चा के रखतै उ करिया कबा? करे के बाद तैयार है रखे ला? पुछियौ ने। है करे के बाद तैयार रखे ला तोरा? हँ बाप। हैं, केना बुझी तू रखे ला तैयारी है एहि हाल में? हम दुनू एक दूसरे से प्यार करै छी। वहो प्रेम कैले ओहो रहौ ना प्यार। तोरा से? हाँ, जेते बर के पेट कऽ के छोड़ देलकौ। दुनियामे सब इंसान एक रंग नहि होइ छै माय, हाथके पाँचो उंगली बराबर नहि होइ छै। अगर एहि दुनियामे अधर्म इंसान छै तऽ धर्मियो छै। अगर एगो लड़का हमर जिंदगी बर्बाद कऽ देलकै तऽ जरूरी नहि छै जे हर लड़का ओहने होइ छै। कोनो लड़का अपनाबै लए- नीको होइ छै, है ने, जे उजरल घरके बसा दै छै। अच्छा, ओते हम नहि जानै छी, तोरा अपनतौ ने? हँ। अखन अही अही स्थितिमे एकरा लऽ के चल आ ओकरा अंगनामे बैसा दी। चल चल लग चलू अपना जी, चल चल।